My my गे my. कथी कहै छै? केना छै? कथी भेलौ? कथू नहि भेल। कथी होइत हमरा? कहियो जे माय तू हमरा से नीक से बात कर दे, मन हमर लगले रह गेल। बनियो से जे हम कोनो चीज कहै छी तऽ तू हमरा पर झरैके के बजै छै। कहली तोरा लागी जे है से साड़ी लेने एलियो हम। नहीं लेबे साड़ी, जो बहु के दई दो। गे माय, तोरा के कथी कहलकौ? कते बढ़िया जे है से दोसर से बतियाइ छै, दोसर से सब चीज करै छै, आ हम जीव बेटा आ हमरा जे कोनो चीज कहै छै तऽ जे छै हमरा पर झरक के बजै छै। कैला तू झरक के बजै छै? हमरा कते बड़का टेंशन है से जानै छी? घर के सारा भार भार जे है से हमरे पे है। भाई देखै छी बहलोल भेल जाइए, ओकर भार हमरे पे है। बेटा जे है से पढ़े लिखी नहीं है, ओकरे पे है। उ तोहर पुतहु जे हो मौगी, उ जे है से अपने गुमान में टेर है, तो हम पागल होबे कि नहीं होबे से कहता। आ तू जे बूढ़ छे, गार्जियन तोरा रह के चाही, तऽ गार्जियन हमरा रह पड़ल है। भार हम उठेने छी आ अरेरी तू ही सब करै छे, गुमान तू ही सब करै, तऽ हम पागल होब कि नहीं होब? कहि दै छियै, ओना जे तू सब करबे तऽ एक दिन हम भागि जाबौ, जहाँ जहर माउर खा लेबौ, बुझले? जो बहू के दई गा, हमरा नहीं भात सब। हेलो, हाँ, ठीके छै भाजी। हाँ, ये एना करू तो आइ नहि, परसू हो तऽ हम आयब। माय के कहि देबी ने हम अबै से। ये हाँ हाँ होते, ठीक, लऽ लेब अहाँ की साड़ी किने। ठीक है, लो। केकरा लागे अहाँ केकरा से बतियाइ छी? भौजी छली फोन कैले, कही आबऽ के लागी, तऽ उहे कहलियै जे कहलियै कथी भौजी कहै छली कनी साड़ी तऽ एक रति यहाँ के शर्म विचार न लगैया? हाय, घर में हमर मतारी जे है से हमरा पेरैया, ऊपरी से यहाँ सब जे है से भौजी लागी साड़ी आ ई गार्जियन के अथी बुझी छियै? आइए ते एगो बात कहू तऽ अहाँ अपना माय लागी साड़ी लै ली तऽ पैसा नहीं घटत, आ दू खर हमरा भौजाई लागी दऽ देबी तऽ घटि जायत। तैयो हमर मतारी झरैके के बजै छी, ओते मानै छी, आ यहाँ के जे है से अपने गुमान में टेढ़े रहै तऽ छी। केना नहि बाजत झरैक कऽ? मतारी के कहै छी तऽ झरकबे करत। हमरा भौजाई के आइ तक कथी देलियै यहाँ? या दू साड़ी दऽ देबी तऽ कथी हो जेतै? एक बात हम कहि दै छी, अहाँ सब जे घर में हमरा एते पेरे छी तऽ कोनो दिन जे है से हम फसली लागि के मरि जायब। अहाँ बात छोड़ू, हमरा माथा नहि दुखाउ, जे करू से करू, हमरा सुता दो कनिया। अहि रे बा, देखो उल्टे काजी कहै छी जे इहे सब जे है से केना माथा पर जे है से अथी करी। गार्जियन हम छी, फुलाबै छी हम, आ टेर इहे सब बजै छै। हे भगवान, ले साड़ी ले चाहे कुछो ले, तू सब हमरा पेड़ आब हमरा बुझाइए बर्दाश्त नहीं होतो। की करू नहीं करू हमरा समझ में नहीं अबैया। मौगी के अपने गुमाली एक रति ने ओकरा बुझाइ छै कि हमर घर वाला जे छै कते दुख करैया, कते घर के चलबैया, कते की करैया। कुछो नहीं समझ में अबै हमरा, की करू नहीं करू हमरा। हौ या हाँ, कत बैठ, कतऽ गेल छले तू? कहता सब कोई तऽ हमरा पेरबे करिया, तू जे है से घरे रहबे, तू ना हमर दुख बुझबे रे। हमर बेटा नहीं छै तू? आइ आइला बुझियो, ओते दिन से कहै छो कपड़ा किन दे, किन दै छो? रब रे, सबके गुमान हमरे पर हौ। आ ओहि दिन जे ई शर्ट किन देलहो, आइ टोपी किन देलहो, आ जूता सब के किनतै? रे, एक रति लाज बीज न लगी छौ? जड़ से लग के फूटी देख लो, ओहने छै, बापे के पेरी छै। आई सबसे पहले हमरा चांदी के ब्रासलेट चाहिए। सोना के बना देबो, बुझले कि नहीं? मतारी अपने गुमान में हो, बुढ़िया जे हो से अपने गुमान में हो, तू अपने गुमान में छे। तू सब हमरा जिए देबे कि नहीं जिए देबे? पागल बना देबो। हमरा जूता ब्रासलेट चाहिए त चाहिए। एते काल से हम सुनली अहाँ सबके बात, बुझली कि ना? अहाँ के कहले कि ना साड़ी, हमरा साड़ी आइ के आइ, अभी के अभी चाही। पागल, हमरा बुझाइए आब हम बढ़ जाए, बढ़ जाए हम। मारू चाहे जरूर। हाँ। गार्जियन छियै तऽ गार्जियन के फर्ज निभाबियौ। ए, गार्जियन के फर्ज ये है कि सब कोई के चाहे ये है। अब तोर से के फर्ज किछो ना कि गार्जियन के मजबूरी बुझ। अहाँ के फर्ज इतने है हमरा के जे घटियो उ पूर्ति करू। ए, अब तोर सब के फर्ज ई है कि खाली जाए एकरा गार्जियन के पेड़ पेड़े छियै। मेरे नहीं नहीं, मारबू नहीं एक झापड़। साड़ी चाही आइ के आइ, हम काल्हि के काल्हि जाब, हम काल्हि चलिया। कहै छियै किन दिअ तऽ पेरै छियै। ई भगवान, पागल, हम तो हमरे पागल बुझाइ भऽ जाब। हम फेकुआ काहे गेलो? फेकुआ काहे गेलो? वाह, ओतऽ हो। रे फेकुआ जे रे सुनता, रे सुनता, ए फेकुआ। एनी सुन, कहै छियौ से। कथी कथी भेलु तोरा माई? कह। हमरा मांस खाय के मन करे खांसी के। हैं? ला दे हमरा। बाऊ ये कोई के मांस खाए के मन करी जाओ, केते के जे है से जूता चश्मा जे है से ब्रेसलेट कथि कहै छै से लेबे के मन कर जो, केते के साड़ी जे है से अपना भौजाई लागी गे। तू सब हमरा जिए देबे कि ना जिए देबे से कहता? तो सबके पूरा करू तो हमरा पूरा कर के दे। केकरो हम कतऽ से पूरा करबे? घरे चलावे जो उहे बहुते। केते महंगाई जमाना है, तू सब एगो गार्जियन के अथी नहीं बुझबी। एक तो तू अभी के समय में हमरा गार्जियन, हम काहे के गार्जियन बने वाला हमर उमेर है। तो ले ले माथा पर तब ना हो। भगवान, तू सब हमरा हम मर जाबो, हम मरबो तब तू सब चैन से रहबे। रे फेंकुआ रे, सुन तू सुन। ये भगवान ई त टॉयलेट में रे, ये भगवान हमरा की कहै छै झाड़ा नहि फिरत है। रे सुनता रे रे, उ बुझली तोहर भौजाई दोसर गांव के, उ छौरा छोट है, उ बुढ़िया जाय से बूढ़ी ओकर मति भ्रष्ट भ गेलै। तू त हमर भाई छे, हमर दुख त बुझबे। जाय से उ जे ओइ के दारी पेंट करे के के पेंट कर ले, केते अकेले हम करू? ठीक है, हम कह दै छियै, टेंशन नहि ले। ते टेंशन की न लू तू तो टेंशन के चक्कर में जाय से ले हम अभी तू जाय से बाहर से काम करके रखने ना, बुझले? यहाँ सब पोति देबौ? हां। ई पोति दै छै, हम कहै छियै एकटा कट्टू कीन दे तऽ कट्टू कीने नहि दै छै हमरा। आ हम कहाँ ने ई पोति दै छी, अधिया छिधिया पोति देबै आ छोड़ि देब। आ हँ ले भऽ गेलै। आब एहि साइड ऐसा एना एना के एना एना के एना एना के करि दै छियै, एना भऽ गेलै। तूहू जहिना हमरा करबही हमहूँ तहिना काम करबो। ले छोड़ि देलियौ हम, चलियौ या गेले से गेले है। आइ मांस लऽ कऽ नहि अतै तऽ चरसा हम नापि लेबी, हम उठते है नहीं। देखै छियै ओना कऽ के कहलियै हम जब नहिरा साँझ में, जब नहिरा साँझ में अखन तक लऽ अइलै ने, कखन लऽ कऽ साड़ी की जाना गेलियै। गई पप्पा अइलो। ओकरा तऽ पेड़ा ताकै छियौ। हमरो साथी जोरे जाय के है, ब्रासलेट जुत्ता कली आइन दे त नहीं आइन देल किया दिमाग भौजी, खराब। भैया कतऽ गेलै? मरे चली हम की जाने कतऽ गेल छै। जहन्नुम में हम गेलै। कटुला सियाल छी, कखनी कटुला देतै कखनी हम स्नान करबै। तऽ आब तब ने उहे ए, के लाभ आइन देल कोवा पेनला पेनला ओ जा पेनला आइन दे ब्रासलेट। ब्रासलेट? जेब में साड़ी चल सब। काय मांस ला ले। ए काय ब्रासलेट रे कथी के ब्रासलेट? हम कपार पर के मर जाओ। साड़ी ले लिए, भगवान। खाली हाथ ले लिया। आ जुत्तो नहीं लेल हो। अब हमरा बुझाए तू सब पागल कर देबे, अब हमरा बुझाए पागल कर देबे, या तो हम पागल भ जाए या तो तू सब पागल छे, हमरा पागल करे के कोशिश करे छे तू हम सब। महीना नहीं जा। भगवान। मैं बुझाई के लागी साड़ी तू गोला के जेबी त गुनाह भ गेलै। कह दे छियो हम तोरा सबके, कह दे छियो, तू सब कान खोल के सुन ले। कथी? या या त तू सब सुधर जो या त ना त हम एहि घर छोड़ के भाग जबो। नहीं, नहीं, नहीं। चल जाओ, हाँ, चल जाओ, ले जइबो देखी कर। तोरा सबके दशा। जइबो कर। हाँ, ले। हाँ, अभी हम गार्जियन से बिन गार्जियन ये रहो। अपने आप के कथी पूछिए, ओ गार्जियन है त कथी ओकरे पर घर चल हमरा ए सब चलते। जाय दही ना, भूख लगते त अपने तीन छराय। हाँ। पिटा लेते। कनिया कनिया कथी कहै छी? तनिका चाय बनाबा ना। ये माय जहिया से उ जे गेल उहे आनल चीनी चलै छल, आब चीनी रहतम ने हम चाय बना दू। कहाँ बा चीनी? चीनी न उनी रहैया चाय करी। भौजी हमरा मन खराब हो गेलो काम करते करते। गोट गोटी कीन के लाबता ने तऽ पैसा ला। कतऽ से कहू ना, हम कमाइ छी चाहके भाई हमरा दिन हेबे धराउ जे हम दो जाउ ने, गरम तरम पानि हम दै छी कनी देर में उहे पी के रहि जाउ। कथी करबै तऽ ढोआ न भैया रहतियै तऽ हमरा गोटी कीन के लाबि देती। कतऽ गेलै मम्मी? गे मम्मी। जे कथी कहै छै? कलो 50 गो रुपया देता। हे भगवान रे, सब हमरे कहै छै रे। एगो बात पता कथी? बाप रहो तऽ हमरा हाथ के पैसा दो, सारा चीज तऽ उहे जोड़ो, घर में कथी खा गेलै केकरा कथी चाही उहे जोड़ो। आब हम कतऽ से दियौ? हमरा लग कथू हौ जे हम नहीं दियौ? हो पैसा। नहीं हो। बाबू बेकारे में चलि गेलै पप्पा, जाइ छी देखू। 5 दिन भेल यऽ आ हम चाय नहि पीलियै। हमर बेटा रहल तऽ 4 बेरी 5 बेरी चाय बनै छलियै, हर चीजके अथी चलै व्यवस्था। आइ अभी हालत सबके ही खराब भऽ गेल। एहिसँ हमर बेटे छल से नीमन छल। हे भगवान, हम बेकार ला हम एते पिताइ छलियै ओकरे। हमरो पीत लहरै छलै, भगवान कैला एना बना देलक? केना होतै आब? हे भगवान। हे भगवान, 5 दिनसँ नहि चाव चाव नहि बिस्कुट खैले छी। आ पप्पा रहै छलैए तऽ कनिको रूसै छलियै तऽ चाव चाव बिस्कुट आनि दै छलै खाय लए। बेकारेमे हम पप्पाके ओते टेंशन दऽ कऽ पठा देली घरसँ। हे भगवान, गोर लगै छियौ, आज तक लए कथू नहि मङ्गलियौ, आइ मङ्गै छियौ, पप्पाके तू घरे भेज दह। हे भौजी, हमरा बर्दाश्त नहि छै आब। बड़ी कैसे खोख उठि गेलो। भौजी, भैया रहती तखने हमरा लाबि देती दवाइ गोटी। भैयाके हमसब कते पेरली, कते जैसा कहली, अखनी भैया रहती तऽ एना हमरा नहि हेबऽ देतियै भौजी। भगवान, जहियासँ गेली घरसँ तहियासँ घरो सुना लगै है। हमर बाले बच्चा, सास, देउर सब परेशान है। कथू नहि हम पूर्ति करै छियै आ नहि कथू हम करि सकै छियै। घरमे से अन्न पानि घटल जाइ है। हमर बेटा एकटा बिस्कुटके लागि कुहकै है एखन। हे भगवान, कोन गलती भऽ गेलै? केहनो छलै हमर घरवला तऽ घरमे जोड़ि चित कऽ हरेक चीज दै छलै, लत्ता से कपड़ा, नून तेल सब चीज करै छलै उहे। अखन केहन भऽ गेलै? कहऽके लागी कोठाके घर, कहऽके लागी है सब चीज है ओकरा घर परिवारमे, आ दुख के जनतै भीतरके कते दुख पड़ि गेलै। हे भगवान, हमरा सबसँ बहुत बड़का गलती भऽ गेलै। जतऽ होइ हमर घरवला, ओकरा केहनो के कोनो बहाने हमरा घरे पठा दा। अब ओकरा बिना ई घर सुना लगही, ओकरा बिना ई घर नहीं चलते। गार्जियन गार्जियने होई, हमही सब छली बेवकूफ, पागल, घमंडी, जे एते दुख दै छलै, एते टेंशन दै छलै बिना मतलब के। आइ हमसब केहन हालात भऽ गेलियै भगवान। हमर साउस के चाह नहीं जुड़े है, चिन्नी तक ले नहीं घर में, लौदा का चाउर है। साँझ के खाना कथी बनोबी? न साग, न सब्जी, न नून, न तेल है। हे भगवान, आइ 5 दिन हमरा अयला भऽ गेल। पीत खीस पर रहै से हम घरसँ निकलि गेलहुँ। हमरा मायके याद बड़ अबैए, हमर छोट बेटा है ओकर याद अबैए, परिवारके याद से अबैए। घर बिना हमरा रहल न होई, घरके मोह हमरा नहि छूटिए। हे भगवान, केहन मोह माया दऽ देने छ। परिवार, माय, हमर भाय केना होतै, केना कऽ के होतै ओ सब घर चलबै? किछु नहि फुराइए हमरा। की करू, कतऽ जाउ? टेंशन दऽ देलक। एगो गार्जियनके घरमे कते टेंशन होइ छै से ओ सब नहि बुझलक। ताहि दुआरे हम पित खीस पर घर छोड़िके चलि एली। आब जँ हम घरसँ बाहर एलियै तऽ हमरा घरके याद अबैए। मोह माया नहि छूटैए घरके, ने बेटाके। जाइ छी, केहनो है तऽ हमर घर है, परिवार है, माय है, भाई है, बेटा है। हमरा नहि होतै बर्दाश्त। जाइ छी, घर ही देखबी ओकरा सबके की केना है। हमर ओहिनातो आँखि फड़कैए, आ जँ आँखि फड़कैए तऽ किछु ने किछु होइत रहै छै। नहि, हमरा जाही, जाइ छी देख। कथू नहि खाइला अहाँ? नहि किछु फुराइए माय। नहि आराम भेल फेकुआ कनिको। बढ़ले जाइ और हमरा जर बड़ विपत्ति है भगवान, बड़ गलती केली नहीं हम माय अपना सब। नहि पीते थी हम अपना बेटा। केतनो कर चले तैयो झमक झमक के बोले चले, बहाना खोज चले कि चले। सबसे बड़का गलती तऽ हम केली। ए माय जमा। गए। भैया। पप्पा। ये माँ ये चले ले। कतऽ चलब पप्पा? चला। आ पहिने ये मरा तू सब। तोरा सबके कतऽ छोड़ि कऽ चलि गेल छलियै भैया? बैठता। कतऽ गेल छलहुँ? बेटा। आँय? बैसू ने फेकू। फेकुआ भाई, हे भगवान, एकरा तऽ हालत खराब है। की बात होइ छै? तू सब टेंशन नहीं कर। कतऽ चलि गेल छली अहाँ घर छोड़ि कऽ? कतऽ चलि गेल छली घर छोड़ के से बात न बेटा है। चलि आयल। अहाँ सबके वजह से जे है से हम घर छोड़ के चलि गेली। एते दिन हम अहाँके हम सब जे करै से कहिले 5 दिन में यहाँ सब बुझली ने कि एगो घर चलनाइ कते अथी पड़ी है। हँ हँ। ए, हम सब कुछ शर्मिंदगी छियै। 5 दिन गेला भेलो, देखी तो तोरा सबके दशा, तोरा सबके हाल, एहि घर के हाल। इहे बात अहाँ सबके रहली समझबितियै। हम गार्जियन छी, केना कऽ के फुरबै छी नहि फुरबै छी से हम जनै छी। अहाँ सब बेसी खर्चा बर्चा नहि करू। तऽ तोरा ई चाही, अहाँके उ साड़ी चाही, तऽ एकरा ई चाही, ओकरा उ चाही। आब बुझलियै कि ना 5 दिन में? हम सब बुझि गेलियै जे एकटा गार्जियन के घर चलनाइ कते मुश्किल होइ है आ केना के गार्जियन घर चलाबी आ केना अपना परिवार के खुशी रख, ई चीज के एहसास भऽ गेल। ओ चीज एहसास भऽ गेल ना। हम अपना आप के बहुत भाग्यमानी समझै छी कि 5 दिन में ऊपर वाला अहाँ सबके आँखि खोलि देलक। लेकिन तू सब टेंशन नहीं कर। साग सब्जी ई लिउ, प्याज माय ई तोरा लागी, माय लागी माउस है। भाई हाँ। ले तोरा लागी जे है से कपड़ा हो। बेटा अहू लागी कपड़ा है पैंट के। पैंट के? हाँ, ई लिउ, सब सामान ले लिया। तेल सब चीज। दाइलो है भगवान। आ लिउ। जा दही है भैया। ई मांस के मसाला है। जाओ नीक से बनाओ, नीक से खाओ आ नीक से घर द्वार के चलाओ। आब हमरा कतौ नहीं चाहिए। हाँ। हाँ तू बेटा। चलि आना नहीं भऽ गेलै आब। ले लू माय, ला ला बच्चा, मीठे मीठे खाना बनब माउ। हम जाइ छी पेड़ हो। जा बेटा तेल जी तऽ केहन लागै छी? जा जय हे भगवान, हमर बेटा चलि आयल। अच्छा ले हमहूँ किनका जा, हमहूँ जाइ छी कि पूजा उजा करब भगवान के।